की लोग मम्मी कम नहि छ। रे बेटा, कही न तऽ दिवाली भए गेलै, लेकिन छठ केना होइतै बेटा? मम्मी के तो हमरा रहता टेंशन कथी लै छ? जेना दिवाली पर्व भेलै ने, ओहिना छठ भी, छठ माय के पास केना होइते। तो हमरा विश्वास राख, हम सब इंतजाम करी देबै। छठ माय भरोसा राख, सब कुछ होइते। चल चल बेटा। मम्मी की दशा हमरा से नहीं देखलो जाइ छै। शाम तक पैसा के इंतजाम कहीं से भी करे पड़तै, ओकरा लिए चाहे कुछ भी करे पड़े, करबै। हे छठ माय, कोनो कम दिला दा हमरा। अइला रे? हाँ। केगो जोन भेलो? दूगो जोन भेला। दूगो में होइतो रे? एगो जोन के आरो जुगाड़ कर ने। ए ओ सब जोन तो मकई तो भेल, अब देखलिए गाँव में कन्हे नहीं मिलले। हैं, मकई टोपे वाला जौन खोजे छै। अरे कि नहीं तो जोन का उपाय कर ने रे। आ हम्मे कहाँ कहियो, हाँ तोरा और कल्याण सब गेले मकई तो भेलते। अंकल, हम्मे जब हमरा लग चलो। अंकल, हम्मे तोरा मकई टोबी देबो, हमरा लग चलो। नहीं नहीं, बच्चा उच्चा के नहीं लग जाय छियै, तोरा से काम नहीं होतो। सॉरी, हमरा पैसा के बहुत जरूरत छै, हमरो माँ बीमार ए, छै, छोड़ ने। दवाई लग छै। ए छोड़ ने रे, ए हट ना, हमरो माँ बीमार छै। बेचारा लागे है जब दिया छीन लेलिए। हमरा एक बार तो लेके चलो ने अंकल, हम्मे तोरा मकई टोबी देबो। नहीं नहीं, कथी तो हमरा दिमाग खराब करे छै, तोरा से नहीं होतो। ए हो ए बेचारा के जाबे तोरा घर में कोनो मजबूरी हेतै, तोरा कमे ने होके चाही, भैंस तीन कम। अच्छा ठीक छै, तोरा बात पर एकरा हमे जाबे दै छियो। अगर हमरो काम नहीं भेलो तो तोरो हमर रूपा काटी देबो। आइ ओ रुकर, हमरा विश्वास करो ने, तोरा कम भैंस दे, चल रे। हाँ ए रे, बढ़िया से मकई टोपबै, ऊपर में नहीं दे दिया। ठीक ठीक छै। हाँ हाँ, 10 बोरा खाद सवेरे भेजवा दियो। आ ठीके छै। हाँ खेत ठीक लगा छै, दियो। राखो। खेत लगा देला? हाँ। लागी निकले बढ़िया से? हाँ, जाके देखी लियो ने, विश्वास हो चलते। अच्छा ठीक छै। अले पैसा जोन सब में बांटी दिया बढ़िया से। ठीक छौ, चल। हले नुनू, तो अपन 200। अच्छा नु, इन्ने सुन, ओ दिना जे हम दिया छीन लेलियो, ओहि लिए हमरा माफ कर दियो। अच्छा को बात नहीं छै अंकल। सुबह शाम हो गेला, अभी तक हमरो बेटा नहीं अयलो छै। कहाँ गेलै हमरो बेटा? हे छठ माँ, बिहान आय से नहीं अयलो छै अभी तक। मम्मी, हमरा गलती हो गेलै, तोरा बता के नहीं हमे जाबे पाबलियै कि हमे मकई टोभल गेलो रही। एने आ गेलो रे बेटा मकई तो भेलै। अभी तोरा उम्र छौ बेटा काम करे लाग रहे, एते छोटो उम्र में काम करे छै रे बेटा। अभी तोरा पढ़े लिखे के उम्र छै। मम्मी, तो कौन पढ़ा लिखा के बात करे छै? ऊ पढ़ा लिखा जन पढ़ला लिखला के बाद गांव समाज के रीति रिवाज सब भूली जाइ छै। ऊ पढ़ा लिखा जे पढ़ला के बाद डिग्री बस कम रखते रखते सड़ी जाइ छै। और अगर गलती से नौकरी लागे वाला भी रहे छै, कम से कम 10 लाख टका घूस भी देल पड़े छै, जे कि अपनो सबके लिए मम्मी ई जन्म में तो मुश्किल छो। और वैसे भी अपनो सबके नसीब में एक सांस तक खानो लिखलो छै, एक सांस तक भूखलो रहलो छै। तो ही बोल मम्मी, केना पढ़िए ई दुनिया में? पढ़ाई तो मम्मी बाद हम करी लेबे, लेकिन हमरा रहते हमरो माँ के दिक्कतदारी सहल पड़े, ई मम्मी हमरा से नहीं देखलो तो। हले मम्मी, 200 रुपया कमा के लो छियो। वाह रे जमाना, हमर पैसा 5 साल से छै, उ नहीं झलकै छै, और अपनो काम तोरा घर के सब झलकै छौ। ए अंकल, हमरा पैसा दे दा, हम मकई टोबी कौन ले छियै। अंकल, हमे तोरा पैसा कमा के बाद हम दे देबो। चल हट, तोरो पैसा मकई टोबलका छको, हमर पैसा चोरी करलका छिकै। बहुत तोरो नाटक देखलियो। 5000 रुपया आइलो सूद ब्याज जोड़ी के अभी तक, वह में 200 रुपया तो मिली गेलो, बचलो 4800। वो पैसा छठ के बाद दे दिए, नहीं तो घर के सब सामान उठा के ले जेबो। अंकल हमरा गुरम छठ पर्व छै, अगर तो ई पैसा लग चल जेबो त केना छठ पर्व मनैते? तोरा छठ पर्व मानो या नहीं मानो, तोरा हम चिक्का लेले छी। अंकल अन्नो नहीं बोलो अंकल। एक तो हमरा पैसा नहीं दै छै, ऊपर से जबान लड़बै छै। ई तो वहाँ अंकल छिके। दिया मिली ने गेलो, आब खुश आब नहीं ने कौन में कर 200 रुपया। देखा पैसा। हाँ हाँ नोट का बंडल। कर्जा अपनो जगह छे समझलो, लेकिन कर्जा मांगे के तनटा तरीका सीखो। मम्मी ई तो वहाँ अंकल के जे पैसा दिले रहे चलो। ई वह अंकल बेटा छोड़े जे बेटा एकरा पैसा नहीं दे दे। हलाई अंकल तोरा पैसा जे झोलम दिले रहो। वाह रे नुनू, घर में इतना पैसा रहते हुए फिर भी मजदूरी करी के पैसा कमेला है। पहले तो एकरा पॉकेट में राख, सुनले? घर में इतना दिक्कत रहते हुए भी फिर भी 1 टका नहीं तो खर्चा कर। केना करथिए अंकल, हमरो पैसा उ कमेल का नहीं है रहे। उ पैसा अंकल तो न दिले रहो। मम्मी कहे छै बेटा फ्री के पैसा नहीं लेना चाहिए इंसान के। एना के अंकल इंसान के मन में लोभ जाबी जा छै, और एक बार लोभ जागी गेला के बाद इंसान हरदम यह सोचते रहे छै कि कन्या से फ्री के पैसा घर में आबि जाए, जकरा कारण लोग चोरी डकैती मारपीट लड़ा झगड़ा पुछी जाय छै, मेहनत करी कमबल नहीं चाहे छै। अच्छा चल ठीक छै, तो फ्री के पैसा नहीं लेबे? ठीक छै, तो फ्री के पैसा नहीं लिए, हमें तोरा अपना घर में काम देबो, जबकि तो हमरा घर में काम करमे तो पैसा तो लेबे करमे, तो ई पैसा एडवांस में तो राखी ले और उ पैसा ई कर्जा वाला के मुंह पर मारी दे। देख लो मना नहीं करी, बस तो ई समझी ले कि छठे मान तोरा पैसा दे रहा। की करियो मम्मी? राखी ले बेटा, यह छठ माँ के मर्जी छै। ठीक छै अंकल, हमे ई पैसा राखी ले छी, हमरा काम की करे पड़तै? काम देख, हमरा घर में तोरे इतना टा के एगो बेटा छै, बस ओकरा साथ हम तोरा घूरना फिरना छै, खेलना कूदना छै, और जब मुँह पढ़े ले बैठते बस तोरा ओकरा साथ में बैठी खाली पढ़ना छै। लेकिन अंकल ई तो कोनो कम नहीं हेले। देखे नुनू, हमरो बेटा अकेला कही के पढ़े लिखे नहीं छै, और जब तो ओकरा साथ हम रहमे वो खेलबो करते और पढ़बो करते, और ओकरा साथ हम रहे के हमें तोरा 1000 टका महीना देबो। की करियो मम्मी? कोई बात नहीं छै बेटा, अगर जे है छठ माँ के मर्जी छै तऽ इएह सही। ठीक छै अंकल, एक काम रही गेल छै। कोन काम रही गेल छै रे? हला अंकल तऽ अपना पैसा। ओ ठीक छै नुनू, आब तो छठ पर्व मना, हम अयबो छठ पर्व के बाद तोरा ले जाए। ठीक, नमस्कार। तब भैया कैसनो लागलो नी छोटा सा प्रयास, अगर अच्छा लागलो है तो हमरो वीडियो तो वीडियो के लाइक करी के एगो प्यारा सा कमेंट करी के और हमरो चैनल के सब्सक्राइब करी लियो। अगर फेसबुक में देखे छो तो पेज के फॉलो करी लियो, और हाँ वीडियो का शेयर करना नहीं भूलियो। और हमरा तरफ से छठ महापर्व का हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। तो चलो मिले छी अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। जय छठी मैया।